है चुनरी के नीचे चोली में। आहाहा, मेरा साली जी आ गया। हैप्पी होली जीजा। अरे साली जी, हाँ जीजा जी, ये कौन तरीका है होली खेले का? ये नया तरीका है, मेरा गाँव में ऐसे ही होली खेला जाता है। अच्छा। हाँ। ये अहाँ के गाँव हो गेल आ हमरा पता नहीं छै जे एहन तरीका छै। हाँ? यह तरीका से खेलल जाइ छै होली। ई बात छै। हाँ। अभी बतबै छी साली जी, हमहूँ इएह गाँव के छियै आ केना होली खेलल जाइ छै अब अहाँके हम बतबै छी। साली जी। हाँ जीजा जी। सही कहलिए, होली केना खेलल जाइ छै हमरा पता चलि गेलै। पता चल गेला? हाँ। ओ केना? एना एना खेलल जाइ छै है ने साली? अरे होली खेला रघबीरा मदन, होली खेला रघबीरा। मजा आबि गेलै होली खेल कऽ। आर सबसे मजा तऽ ई बात छै कि हमरा शहर के जे घर छै, यानी कि हमर ससुराल जे छै हमरा गाँवे में छै। साला टेंशन एक रत्ती के नहीं होया होली खेले में। साला गाँवे में दोस्त आर के संगे होली खेलली आ ठट सिन चल गेली ससुराल, साली के संग में खेलली। अब सारा दिन तो दोस्त के संग में तो होली खेल लेली, जाइ छी अब साली के घर जाइ छी। वहाँ साली इंतजार करत हो जब जीजा कखनी आयत आ रंग लगायत। अरे होली खेले रघुवीरा। देखी तो होली के दिन कते घर अंगना एरू गंदा छै। हमरा मम्मी पापा के कहै छियै जे तू घर के ढलाई करा ले, छत बनवा के घर बना ले दवार जोड़ के, तऽ ई टीना के घर में बारहो मास झाड़े पड़ैया होली में, दीपावली में, तकर बाद छठि पाबनि में घर सब झाड़े पड़ैया। हमरा अच्छा नहि लगै छै। चली भिजा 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 भिजा, चली भिजा भिजा। ए साली जी। के अरे छियै? चल आ देखिए देखिए, मतलब जीजा के भूल जाइ छियै आ के जीजा यौ। जीजा यौ, हेने आबू ने यौ, कोनो राम लगवा दियौ ने यौ। दरुपिया दर हम नहीं खेलै छियै रंग जा नहीं। अच्छा दरपी बा। अरे अहाँ थोड़ी दूर के छियै, हमरा गाँवे के ने छियै आँय? आ हमरा अगर नहि चिन्है से इनकार करबै। गाँवे के छियै बुझलियै, लेकिन हमरा नहि अच्छा लगै छै रंग से। किया? नहि खेलै। पहिले तऽ बड़ नीक भऽ लगै छल आ जहिया से सुन 2 साल से शादी भेल हन तहिया से अहाँके नीके नहि देखो, लगैया। ई सब आँय? हमरा अच्छा नहि लगैया, हमर घर एगो गंदा से हमरा झाड़ल जाय दियौ। अच्छा तऽ पहिले अहाँ जे साफ सुथरा एते छियै एकरा तऽ पहिले गंदा कर दियौ। रुक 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 रुक, लगवा दियौ ने, रुकू ने, आइ आइ साली जी, मना मत करू, लगवा दियौ ने। चलो ना। आ रुकू ने पहिले। सारा रा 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 रा, होली है होली है, बुरा न मानो होली है। पागल छै की? अरे। अरे घसा गेलियै। अच्छा आज देख कुछ कहो हमरा बुरा नहीं लगते, क्या कि आज होली है, बुरा ना मानो होली है। की भेल साली जी, एते गुस्सा किया छी हमरा पर? हमको रंग नहीं खेलना है, जाइए यहाँ से। अच्छा शादी से पहले तऽ बड़ नीक चिकन से हमरा संगे रंग लगवावे छलियै और हमरो रंग लगे दे लगवावे लगा दे छलियै, पर 2 साल से एना किया करै छियै आँय? ये छोड़ू ना, हमरा घर और मम्मी पापा के झाड़ल जाओ ना यहाँ घर उर से। के छोड़ू, हमरा ओते कुछ नहीं जानी। ठीक है, अहाँ नहीं खेलबै, कम से कम अहाँ हमरा एक बार रंग लगा दियौ, हम चलि जाइ छी। चलि जाइ छी, लगा हम दियौ। लगाबी रंग? ई रंग। हम नहि लगाबै छियै रंग। लगा दियौ ने, एना किया बात करै छियै अहाँ? हम रंग लगबै छियै, लेकिन ई नहि लगबै छियै, दोसर रंग लगबै छियै। दोसर रंग लगबै छियै? हँ, नया तरीका से। नया तरीका से? हँ, दोसर। तऽ जब दोसर लगबते छियै तऽ फेर किया नहि लगेलियै रंग लगबै ला? हैं, जाबे जल्दी तऽ रंग तऽ लगे आउ हमरा ने। कनि खबर कर देता ने, पता लगतै जे हमर जीजा आबै है। आब आबि गेलहुँ हन ने, पता तऽ चलि गेल हन ने। जानो जल्दी दुनू गोटे रंग खेलब। हँ, खाली तऽ सारू कहाँ है? सारहु तऽ बाहर मे छै। बाहर मे छै? हँ। नहि आयल हन से? नहि, अभी कर्जा वर्जा है, अभी यार सब। बुझियौ, हमरा तऽ कहलकै जे परसू आबे वाला छलै। आबै वाला छलै, लेकिन कैंसिल भऽ गेलै। कैंसिल भऽ गेलै ने? अच्छा छोड़ू, हमरा पहिले भरि मन न रुको, हम रंग लगाबै छी तब खेलबै। बैठू 2 मिनट। अरे ठीक है। ठीक है, 2 मिनट खेलू। अरे जल्दी आबू साली जी, जल्दी आबू, कियाकि हमरा रहल नहि जायत, कियाकि आइ होली के समय छै आ पुराना मानो होली है। सीधा से जीजा साली खेलेगा होली आ रंगेगा जीजा उनका पूरा चोली। कहाँ गए? नीचे क्या है? नीचे नीचे चोली में। आहाहा, मेरा साली जी आ गया। हैप्पी होली जीजा। अरे साली जी। हाँ जीजा जी। ये कौन तरीका है होली खेले का? ये नया तरीका है, मेरा गाँव में ऐसे ही होली खेला जाता है। अच्छा। हाँ। ई अहाँ के गाँव भऽ गेल आ हमरा पता नहि छै जे एहन तरीका छै। हाँ? यह तरीका से खेलल जाइ छै होली। ई बात छै? हाँ। अभी बतबै छी साली जी, हमहूँ इएह गाँव के छियै आ केना होली खेलल जाइ छै, अब अहाँके हम बतबै छी। साली जी। हाँ जीजा जी। सही कहलियै, होली केना खेलल जाइ छै हमरा पता चलि गेलै। पता चल गेला? हाँ। ओ केना? एना एना खेलल जाइ छै, है ने साली? हैप्पी होली, हैप्पी होली। खेलू खेलू। जीजा जी। खेलू खेलू। हाँ हाँ, कहू। हाँ? जीजा जी, अहाँके के पता लगतै एना खेलल जाइ छै होली? आ है तो बतरिए तेना तेना होली खेलल हाँ, जाइ छै। खेलू ने। Oh, no, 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 no. Oh, no, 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 no. जीजाजी, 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 जीजाजी। खेलब एकदम नहि खेलै छियै, हम नहि खेलै छियै। Oh, no, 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 no. Oh. बुझ पड़ैया सखी के संगे चलि गेल हमर साली होली खेले। हैप्पी होली जीजाजी। हाय दोस्तों, नमस्कार। हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तऽ ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तऽ इएह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।